जे जीविते नर्क जँ देखबाके हो तऽ आबि जाउ दरभंगा। जीविते नर्क जँ देखबाके हो आबि जाउ दरभंगा, अस्पतालके देखिते देरी मोन भऽ जायत अहाँके चंगा। टीशन पर उतरिते भेटत डाक्टरक दलाल, जँ फँसलहुँ तऽ बुझू जीविते हलाल। से की सर्जरी, की गैनिक, डाक्टरसँ तऽ नीक मैकेनिक। बिनु चिरने नहि हैत परसौती, अल्ट्रासाउंड पहिने करौती। यूरिन, कल्चर, टीसी, डीसी, करू इंतजाम खून भरि शीशी। ताहि पर ऑक्सीजन के करू जोगाड़, नहि तऽ सब मेहनति बेकार। मेडिसिन वार्ड जँ जायब, एखनो भरि ठेहुन पानि लगै छै। सही बात। मेडिसिन वार्ड जँ जायब, संग कोनो रोगेटा लायब। इमरजेंसीक डॉक्टर सब फैंसी, रोगी के निजी क्लिनिक लऽ जयबा लए पथने रहता पहिने सँ बंसी। एक पुर्जा पर नौ नौ दवाइ, नाक से सर्दी के अलग दवाइ, नाक से छिक्का के अलग दवाइ, नाक से पानि चुबऽ के अलग दवाइ, तऽ एक पुर्जा पर नौ नौ दवाइ आ दू दू सए लागत सुई भोकाय। एक पुर्जा पर नौ नौ दवाइ, दू दू सए लागत सुई भोकाय। रोगियो के है जाँचू जे जाँचब, हमरो औरदा हैत तखने हम बाँचब। जखने हम एलहुँ डी एम सी एच, बुझि गेलहुँ जे हैत फजी हैत। अंतमे आखिर सरकारे की करतै, आखिर सरकारे की करतै, डॉक्टरक बदला की भगवान पठौतै? मानवता के पतन भेल छै, नैतिक मूल्यक हनन भेल छै। चेतू चेतू हे इंसान, देख रहल छथि सब भगवान, देख रहल छथि सब भगवान।